नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजे से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मंत्रिमंडल पुनर्गठन नहि हैत, एमालेक अड़ान कै में नया दल संघीय सद्भावना पार्टीक सभासद झाक सदस्यता छानबीन कर संसदीय समिति द्वारा 5 सदस्यीय छानबीन समिति गठन। पार्टीक विभागीय संयोजक चुनक विषय में कांग्रेस में विवाद। 16 सूत्रीय मांग रखैत सीटीबीटी में आंदोलन करबाक नेवी संघक घोषणा। समाचार विस्तार में एमाले स्थायी समितिक बैसार में मंत्रिमंडल पुनर्गठन नहि हैत अपन अड़ान दोहरौलक अछि। माओवादी के किछु मंत्री सभक शपथ कराबक समय में आइ बैसल समितिक बैसार सँ ई अनुचित रहल निष्कर्ष निकाललक अछि। बैसार सँ शांति आ संविधानक लेल तीन दल बीच मात्रे नया सहमति के जरूरी रहल कहैत थप विमर्श करब बताओल गेल अछि। एमालेक बीतल मंगल दिन बैसल बैसार में सेहो मंत्रिमंडल पुनर्गठन अनुचित रहल कहैत अस्वीकार कयल गेल छल। एहि बीच में माओवादी आ एमाले बीच बेर बेर बैसार बैसल अछि, मुदा अखन धरि कोनो ठोस निष्कर्ष नहि निकलल बैसार जनौलक अछि। एहि बीच एक दोसर कार्यक्रम में एमाले नेता एवं सिंचाई मंत्री रघुवीर महासेठ माओवादी तैयार केने नया मंत्री सबके प्रधानमंत्री शपथ कराओत खुलासा कयलनि अछि। सरकार में पार्टीक तरफ सँ सहभागी ककरा पठाबक के तथा आनक के अधिकार पार्टी के रहल कहैत आई रिपोर्टर्स क्लब में एहि के नहि देब कहनाइ गैर जिम्मेवारी हैत आधार में मंत्री महासेठ ई खुलासा कयलनि अछि। सद्भावना पार्टी फोड़ि कऽ नया दल संघीय सद्भावना पार्टी गठन कयने सभासद अनिल झाक सदस्यता छानबीन करऽ संसदीय समिति गठन भेल अछि। कार्यव्यवस्था परामर्श समिति के आइ बैसल बैसार सँ 5 सदस्यीय छानबीन समिति गठन कयल गेल अछि। समिति मे माओवादीक एकनाथ भंडारी, कांग्रेसक पंपा भूषाल, एमालेक यमलाल कड़ेल, राष्ट्रीय जनशक्ति पार्टीक प्रकाश चंद्र लोहनी आ राप्रपा नेपालक गणेश नेपाली छथि। समिति सभासद झा के सदस्यता रह या नहि रह बारे छानबीन क संसद सचिवालय के जानकारी कराओत। झाक सदस्यता नहि रहत त नया दल मान्यता नहि पाओत। पार्टी के विभागीय संयोजक चुनक के अधिकार सभापति के देल जाय कि केंद्रीय समिति के देल जाय विषय में नेपाली कांग्रेस भीतर विवाद देखल गेल अछि। आइ भिनसर 8 बजे से 12 बजे धरि पार्टी केंद्रीय कार्यालय सनेपा में बैसल केंद्रीय समिति के बैसार में पार्टी के नया विधान अनुसार प्रस्तावित नियमावली में सभापति के अधिकार देवक के आ केंद्रीय समिति के निर्णय करऽ के विषय में नेता सब बीच बात मिल नहीं सकल अछि। बैसार के शुरू में नियमावली मस्यौदा समिति के संयोजक केंद्रीय सदस्य अर्जुन नरसिंह केसी नियमावली के मस्यौदा पेश कयने छलथि। बैसार काल्हि भिनसर 8 बजे पुनः बजाओल गेल अछि। सोलह बुंदे मांग आगू रखैत नेपाल विद्यार्थी संघ सीटीईबीटी में आंदोलन के घोषणा कयलक अछि। संघ आइ पत्रकार सम्मेलन क साउन 13 गते सँ अनिश्चितकालीन तालाबंदी सहितक आंदोलन के घोषणा कयलक अछि। नेवी संघ द्वारा घोषित आंदोलन के कार्यक्रम में साउन 13 आ 14 गते प्रत्येक परीक्षा केंद्र में मांग पत्र सहितक पर्चा बांटक के आ विद्यार्थी सबके आंदोलन बारे जानकारी देबऽ के, 15 गते सीटीबीटी में अनिश्चितकालीन तालाबंदी क कोण सभा करऽ के, 16 गते प्रत्येक संस्था के प्रशासन में अनिश्चितकालीन तालाबंदी करऽ के आ अपना सभक मांग के आरो व्यवस्था कयल गेल त थप आंदोलन के घोषणा करब सहित के रहल अछि। संघ प्राविधिक शिक्षा बोर्ड आ व्यावसायिक तालीम परिषद के अलग अलग संचालन करऽ के, प्रत्येक अंचल में सीटीबीटी के आंगिक कैंपस संचालन करऽ के, अनियंत्रित रूप में कॉलेज संबंधन देबऽ के क्रम रोकऽ के आ विद्यार्थी सहितक संलग्नता में शुल्क निर्धारण समिति गठन करक जेहन मांग रखने अछि। जनकपुर चुरोट कारखाना के महाप्रबंधक श्याम कुमार महतो कारखाना बंद करबाक मनसाय सँ अभिप्रेरित कारखाना के विरोधी तत्व सब अपना के जनकपुर सँ भगाब चाहि रहल दावा कयलनि अछि। जनकपुर मे आइ एकटा पत्रकार सम्मेलन के आयोजन क महाप्रबंधक महतो अपना विरोध मे कोनो मजदूर नहि रहल बतबैत यथाकथित मजदूरक नेता सब एकर अगुवाई क विपक्ष मे रहल दावा कयलनि अछि। लेखा समिति के निर्देशन बमोजिम अपने जनकपुर आयल कहैत महाप्रबंधक महतो गृह मंत्रालय अपना के पूर्ण सुरक्षा देबय के आश्वासन दैतो जिला प्रशासन धनुषा स ओहन सुरक्षा नहि भेटल आरोप सेहो लगौलनि। हमरा बाहेक एहि कारखाना के कियो संचालन कर नहि सकत दावा करैत महतो हम काठमांडू स घुरि क 7 दिन भीतर कारखाना के संचालन मे लायब दावा कयलनि अछि। पछिला 2 वर्ष में 10 से 12 करोड़ धरि नाफा में रहल नेपाल वायु सेवा निगम आर्थिक वर्ष 67-68 में पुनः घाटा में गेल अछि। निगम प्रवक्ता राजू केसी के अनुसार ई घाटाक संगहि निगम के संचित घाटा 1 अर्ब 61 करोड़ के हाराहारी में पहुंचल अछि। निगम घाटा में जाय के मुख्य कारण पूर्व कार्यकारी अध्यक्ष सुगत रत्न कंसाकर आ पूर्व महाप्रबंधक कुल बहादुर लिम्बू के विवाद रहल उच्च अधिकारी सबके कहब छनि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। मंत्रिमंडल पुनर्गठन नहीं हैत एमालेक अरानकै में नया दल संघीय सद्भावना पार्टीक सभासद झाक सदस्यता छानबीन कर संसदीय समिति द्वारा 5 सदस्यीय छानबीन समिति गठन। पार्टीक विभागीय संयोजक चुनक विषय में कांग्रेस में विवाद। 16 सूत्रीय मांग रखैत सीटीबीटी में आंदोलन करबाक नेवी संघक घोषणा। अखनुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रसगर सुनु आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी अभियम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। जानकी अभियम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। सुनु सुनु। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।